कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। ककरो भ्रम में नहीं पड़ा पूर्व राजा शाह के सर्वसाधारण के आग्रह। बंद के अवज्ञा केने कहैत राजन मुक्ति समूह द्वारा चलाओल गेल गोली से महोत्तरी में गोटे गंभीर घायल। बाढ़ पीड़ित क्षेत्र में तत्काल राहत और उद्धार के सरकार के निर्देशन। मृतक परिवार के 40,000 देवा के निर्णय। चुनाव के लिए सहज वातावरण बनाव निर्वाचन आयोग राजनीतिक दल बीच विमर्श। संविधान सभा के निर्वाचन के लिए जनचेतना अनिवार्य रहल स्काउट सदस्य सबके रेग्मी के आग्रह। आ नगरपालिका के लापरवाही के कारण जनकपुर जलमग्न। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह आज जनकपुर में आयोजित कार्यक्रम के संबोधन करैत नेपाली जनता के ककरो भ्रम में नहीं पड़ा अपन विवेक के आधार में काज करबाक आवश्यकता रहल बतौने छलखिन। धनुषा नागरिक समाज के आयोजना में द्वितीय गाछी में आयोजित अभिनंदन कार्यक्रम के संबोधन करैत पूर्व राजा शाह विगत के कमी कमजोरी के सुधार कर सब में जिम्मेवार होबा के कहैत मौलिकता, विवेकता तथा विशेषताक कारण समावेशी रूप में राष्ट्र निर्माण करबाक बतौने छलखिन। लिखित संबोधन करैत पूर्व राजा शाह नेपाल से वैदेशिक रोजगार में नेपाली युवा सब जा रहला से लिखित संबोधन करैत पूर्व राजा शाह नेपाल से वैदेशिक रोजगार में नेपाली युवा जा रहा स्वदेश में रोजगार की व्यवस्था मिलावा के तथा युवती सबके लिए शिक्षा, तालीम तथा आयमूलक काज में लगावा के आवश्यकता रहल बतौने छलखिन। ओ कहलनि जे परस्पर मिलकर काज करवाला चाही, केओ केकरो पर निषेध नहीं करबाक चाही। विगत के नेपाल के अवस्था आ वर्तमान के अवस्था के मूल्यांकन का जनता के करबाक चाही कहैत समय अनुसार जनता के जागरूक हेबाक चाही बतौने छलखिन। अभिनंदन कार्यक्रम के संबोधन करैत जानकी मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव नेता सब काज कर नहीं सकला कारण राज संस्था के सक्रिय हेबाक समय आयल बतौने छलखिन। विगत में जनता के हित में सर्वस्व दान क चुकल राजा के आब नेपाल निर्माण के लेल सक्रिय हेबाक चाही आवश्यकता रहल बतौने छलखिन। एहिसँ पहिने पूर्व राजा शाह जानकी मंदिर में पूजा पाठ केने छलखिन। बंदक अवज्ञा कहने कहे जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा राजन मुक्ति समूह कार्यकर्ता सब एक गोटे के गोली प्रहार कर घायल बनौलक अछि। जनकपुर से अपन घर मनड़ा जा रहल 36 वर्षक अभय कुमार सिंह के घर नजदीक पहुंचल समय विपरीत दिशा से मोटरसाइकिल पर आयल दू गोटे के समूह गोली प्रहार केने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। गोली लागि कऽ घायल भेल सिंह के जलेश्वर अस्पताल में उपचार भऽ रहल पुलिस जनौलक अछि। घटना के जिम्मेवारी जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा राजन मुक्ति समूहक जिला कमांडर अभय मुक्ति स्थानीय पत्रकार सबके फोन कर लगा अछि। अभय अपन पार्टी आह्वान केने धनुषा महोत्तरी बंद के अवज्ञा कलाक कारण कार्रवाई स्वरूप गोली चलौने बोतौने छलखिन। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह के आए जनकपुर आ काल्हि महोत्तरी के जलेश्वर आ मटिहानी भ्रमण के कार्यक्रम के लक्षित करैत समूह 2 दिनक लेल धनुषा आ महोत्तरी बंदक आह्वान केने छल। सरकार बाढ़ में पड़ि कऽ मृत्यु भेल पीड़ित परिवार के 40,000 रुपया के दर से आर्थिक सहयोग उपलब्ध कराबऽ के निर्णय कयलक अछि। आइ भोर बैसल विपद व्यवस्थापन समितिक बैसार से राहत आ उद्धारक काज के पहिल प्राथमिकता दऽ कऽ काज करऽ के निर्णय कयने अछि। विमर्श संबंध में पत्रकार सबके जानकारी करबैत गृहमंत्री माधव प्रसाद घिमिरे एखन धरि 18 गोटे के मृत्यु भेल, 25 गोटे बेपत्ता, 11 जिला में बाढ़ के कारण प्रत्यक्ष असर देखल गेल बतौने छलखिन। गृहमंत्री घिमिरे बाढ़िक कारण निजी तथा सार्वजनिक संपत्ति के व्यापक क्षति भेल घटना प्रति सरकार अत्यंत संवेदनशील आ गंभीर रहल बतबैत राहत के काज के प्राथमिकता के संग अगाडि बढ़ाबऽ बतौने छलखिन। तहिना बैसार से 19 करोड़ के प्रधानमंत्री राहत कोष के बढ़ाकर 40 करोड़ रुपया आ गृह मंत्रालय अंतर्गत के दैविक प्रकोप राहत कोष के 5 करोड़ से बढ़ाकर 10 करोड़ पहुंचाबऽ के निर्णय भेल गृहमंत्री जानकारी देलक अछि। आबऽवला अगहन 4 गते निर्वाचन कमिटी घोषणा भेल लगले निर्वाचन आयोग चुनावी वातावरण बनाबऽ राजनीतिक दल सब संग आइ विमर्श कयलक अछि। आयोग चुनावक पक्ष में रहल मुख्य 4 दल आ विपक्ष में रहल आंदोलन कर रहल दल सब संग विमर्श कयने अछि। चुनावक लेल सहज अवरोध रहित वातावरण बनाबऽ के प्रतिबद्धता जनौने दल सबके आग्रह कयने छलफलक बाद निर्वाचन आयोग के आयुक्त अजय प्रसाद यादव जानकारी देने छलखिन। विमर्शक बाद एकीकृत नेकपा माओवादी के महासचिव पोस्ट बहादुर बोगटी निर्वाचन आयोग चुनावक लेल तैयार रहल आ कार्यतालिका सेहो तैयार कऽ चुकला कारणे दल सबके सहमति रहल कार्यतालिका में बतौने छलखिन। आयोग से असार महीना धरि में मतदानावली संकलन करऽ के समय सीमा समेत तोकल गेल समय थप करबा के धारणा रखने सेहो बोगटी जानकारी देने छलखिन। तहिना नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल अगहन में चुनाव कराबऽ के थ्रेशहोल्ड लगायत के विषय में लचकता अपनौने आंदोलन में रहल दल सबके चुनाव में लाबऽ के लेल थप लचकबा के अवस्था आब नहि रहल अड़ान रखैत एखन के अवस्था में नेकपा माओवादी लगायतक दल सब चुनाव में आबऽ पड़त बतौने छलखिन। उपेन्द्र यादव नेतृत्व के मधेसी जनता फोरम सहितक विपक्ष में रहल दल सहभागी भेला बादो वैध नेतृत्वक नेकपा माओवादी आइ के लेल छलफल में सहभागी नहि भेल छल। मुदा फेर से नेकपा माओवादी के अलगे बसा कऽ छलफल कयल जात निर्वाचन आयोग जनौलक अछि। मंत्री परिषदक अध्यक्ष खिलराज रेग्मी संविधान सभा के निर्वाचन बिना नेपाल में स्थायित्व असंभव रहल आ कारणे निर्वाचन के संबंध में जनचेतना जगाबऽ के लेल अपन भूमिका निर्वाह कर नेपाल स्काउट के सदस्य सबके आग्रह कयने छलखिन। नेपाल स्काउट 61 वर्ष में प्रवेश कयने अवसर पर आए नेपाल स्काउट राष्ट्रीय प्रधान कार्यालय में आयोजित एक समारोह में अध्यक्ष रेग्मी नेपाल स्काउट के सामाजिक क्रियाकलाप प्रति निर्वाचन प्रति सबके ध्यान आकर्षण हैत बतौने छलखिन। कार्यक्रम में युवा तथा खेलकूद मंत्री रामकुमार श्रेष्ठ नेपाल सरकार नेपाल स्काउट के लेल जेहन केहनो सहयोग कर तत्पर रहल बतौने छलखिन। काभ्रे मकवानपुर लगायतक 19टा जिलाक सहभागी स्काउट मार्च पास करैत शुरू भेल कार्यक्रम में लंबा समय धरि स्काउट में संलग्न रहल सबके सम्मान समेत कयल गेल छल। कार्यक्रम में प्रत्येक वर्ष प्रदान करैत आयल नेपाल स्काउट राष्ट्रीय पत्रकारिता पुरस्कार अन्नपूर्णा पुस्तक पत्रकार रामकला खड्का के प्रदान कयल गेल। इस पत्रिका तरफ स्काउट दर्पण मासिक के पुरस्कृत कयल गेल। इस पत्रकार के देल गेल पुरस्कार के राशि 10,000 रहल पत्रिका के 5,000 रुपया नगद सहित सम्मान कयल गेल छल। नेकपा एमाले बाढ़ पीड़ित तथा प्रभावित व्यक्ति सबके प्रभावकारी रूप में राहत तथा क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ सरकार संग मांग कयलक अछि। आइ बैसल स्थायी समितिक बैसारक बाद अध्यक्ष झलनाथ खनाल जारी कयने विज्ञप्ति मार्फत एमाले मृतक परिवार सबके संवेदना समेत व्यक्त कयलक अछि। तहिना कऽ एमाले राहत तथा उद्धार काज के सक्रियतापूर्वक लागऽ स्थानीय पार्टी कमिटी तथा कार्यकर्ता सबके निर्देशन देलक अछि। एहि बीच एमाले स्थायी समितिक बैसार से यह अखाड़ 7, 8 आ 9 गते के लेल बजाओल गेल केन्द्रीय कमिटी के बैसार साउन 4, 5 आ 6 गते बैसक के निर्णय कयलक अछि। नेकपा एमाले पूर्ण आवेदन अदालतक न्यायाधीश सबके कोनो भी हालत में देववाला काज नहीं केने जानकारी देलक अछि। पार्टीक तरफ से आइ कार्य सचिव पृथ्वी सुब्बा गुरूङ जारी केने विज्ञप्ति में नवनियुक्त न्यायाधीश सबके केन्द्रीय कार्यालय में बजाकर पार्टी हित विपरीत नहीं जाय के लेल निर्देशन देने जैन समाचार सब प्रति अपन गंभीर ध्यान आकर्षण भेल जनबैत एमाले स्वतंत्र न्यायपालिका के सिद्धांत प्रति पूर्ण प्रतिबद्ध रहल उल्लेख केलक अछि। विज्ञप्ति मार्फत एमाले न्यायालय में कोनो भी प्रकारक राजनीतिक हस्तक्षेप होब नहीं हैत आ स्वतंत्र न्यायपालिका के पक्ष में निरंतर प्रतिबद्ध रहत जनाओल गेल अछि। देश में बढ़ रहल राजनीतिक अस्थिरता के मुख्य बाधक चार दलीय संयंत्र रहल राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा आरोप लगौलक अछि। पार्टी कार्यक्रम के लेल महोत्तरीक बर्दिवास पहुंचल थापा चार दलीय संयंत्र के सिंडिकेटक कारण दोसर पार्टी सब विरोध में उतर पड़ल बतौने छलखिन। ओ अपन पार्टी आगामी चुनाव में सेहो नीक मत लाए दावी केने छैक। सारलाहीक लालबंदी सँ पुलिस बैंकक रकम लूटि कऽ फरार रहल कार्य में संलग्न एक गोटे के पकड़ाव केलक अछि। लालबंदी 2 निवासी रविन्द्र मोक्तान के घर में सुति रहल समय पुलिस पकड़ाव केने छल। बीतल जेठ 29 गते महोत्तरी गौशाला स्थित सहयोगी विकास बैंक के 50 लाख नगद जनकपुर सँ लबैत काल लूटने गिरोह मध्य के मोक्तान एक रहल इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी के प्रमुख प्रहरी नायब निरीक्षक दीपक केसी जानकारी देने छलखिन। मोक्तान के थप अनुसंधानक लेल महोत्तरी पुलिस के जिम्मा लगाओल गेल बतौने छलखिन। ना 2 6 27 22 नंबर के जीप में रहल रकम लूटि कऽ गौशाला बाजार सँ सब लूटि कऽ फरार भेल छल। केन्द्रीय बाल कल्याण समिति काठमाडौँ के विभिन्न जड़ी कारखाना से उधार कऽ लौने 10 गोटे बाल मजदूर सबके आइ महोत्तरी में लाइव का अभिभावक सबके जिम्मा लगौलक अछि। 12 वर्ष 17 वर्ष उमेर समूहक बालक सबके काठमाडौँ के थानकोट में रहल विभिन्न जड़ी बूटी कारखाना सबसँ बीतल जेठ 30 गते छापा मारि कऽ उधार कर गेल 39 गोटे मध्य 10 गोटे बाल मजदूर के आइ भोर इलाका प्रहरी कार्यालय गौशाला में बसा कऽ जिम्मा लगाओल गेल अछि। जिला बाल कल्याण समिति के बाल अधिकार अधिकृतक अनुसार परिवार के लापरवाही, गरीबी तथा अज्ञानता के कारण एहन बालक सब अपन मजबूरी तथा परिवार के जीवकोपार्जन के लेल एहन काज करैत आयल बुझबा में आयल अछि। सिरहा में भेल सवारी दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि। जिला के बेतौना 7 स्थित सड़क में भेल दुर्घटना में 55 वर्षक मोहम्मद उस्मान के मृत्यु भेल अछि। जँ 1 650 नंबर के वैन पलटला सँ अन्य 9 गोटे सेहो घायल भेल अछि। घायल सबके गोल बाजार में इलाज भऽ रहल अछि। तहिना सिरहा के बलान नदी में दहा कऽ एक महिला बेपत्ता भेल अछि। काठमाडौँ के 30 वर्षक फूल कुमारी सहनी बेपत्ता भेल पुलिस जनौलक अछि। नदी में दहा कऽ आयल जायरन बिछे के क्रम में काल्हि साँझ महिला बेपत्ता भेल छली। 2 दिन से जारी वर्षा से जनकपुर नगर क्षेत्र जलमग्न बढ़ल अछि। सड़क जलमग्न भेलाक बाद सब साधन के आवत जावत में समेत समस्या भेल अछि। मुख्य चौक सब दुर्गंधित पड़ल अछि। जनकपुर के भानु चौक, अस्पताल रोड, देवी चौक, मिल्स एरिया सहितक चौक सब में थाल के कारण आवत जावत में समेत समस्या भेल स्थानीय सब जनौलक अछि। जनकपुर के एकमात्र रंगभूमि मैदान 12 बीघा सेहो डुबान में पड़ल अछि। जनकपुरक कतेको घर में पानि सेहो पैसल अछि। सरकारी निकाय के लापरवाही के कारण जनकपुर व्यवस्थित होबऽ नहि सकल आ बाट घाट पर नाला तथा सर सफाई के व्यवस्था होबऽ नहि सकल स्थानीय सबक उपराग रहल अछि। नगरपालिका कार्यालय आ राजनीतिक दलक नेता सब विकास निर्माण में गंभीर नहि भेलाक कारण एहन किसिमक अवस्था आयल स्थानीय सबक कहब अछि। जनकपुर नगर विकास के प्रत्येक वर्ष लाखों रकम अयलाक बादो विकास निर्माण में सरोकार वाला निकाय गंभीर नहि देलाक कारण एहन अवस्था उत्पन्न भेल अछि। शिक्षक ऊपर पीठपाठ केने कहैत अखिल नेपाल शिक्षक संगठन अनेरा सभी क्रांतिकारी ललितपुरक निजी शिक्षण संस्थान बंद करौलक अछि। ललितपुर के डीएवी स्कूल के सह प्राध्यापक रामचंद्र खनाल आ प्रशांत तमांग कार्यरत शिक्षक मुकेश मिश्र के पीठपाठ केने कहैत विद्यालय बंद करौलक अछि। भारतीय पाठ्यक्रम के विरोध में उतरल शिक्षक के पुनर्बहाली क सेवा सुविधा देबऽ के सहमति भेलाक बादो एखन धरि कार्यान्वयन नहि भेलाक कारणे आंदोलन करब बाध्य भेल सब बतौलक अछि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा नेपाली कांग्रेस के महाधिवेशन समय में कराबऽ के लेल तत्काल पहल करऽ के प्रतिबद्धता जनौने छलखिन। नेवी संघक पूर्व पदाधिकारी सब संग के छलफल के क्रम में देउवा समय में महाधिवेशन कराबऽ लेल पार्टी सभापति संग छलफल क पहल आगू बढ़ाबऽ के बतौने छलखिन। नेवी संघक पूर्व पदाधिकारी के टोली तत्काल महाधिवेशन कर दबाव स्वरूप वरिष्ठ नेता देउवा के ध्यान आकर्षण पत्र बुझौने छलखिन। वो सब समय में महाधिवेशन कर नहीं सकल एखनुका समिति खारिज के मांग समेत केने छल। वैदेशिक रोजगारी के लेल मलेसिया पहुंचल 33 गोटे नेपाली 5 दिन से मलेसिया अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में अलपत्र पड़ल अछि। जेठ 31 गते नेपाल से मलेसिया उड़ल 33 गोटे मध्ये 19 गोटे काठमाडौँ बलाजू में रहल मैन पावर कंपनी से गेल छल। शुक्र दिन दोपहर नेपाल से मलेसिया उड़ल ओकरा सबके शनि दिन भिनसर मात्र मलेसिया के विमानस्थल पहुंचाओल गेल छल। बैंकक में किछु देर रुकला कारण शनि दिन भिनसर मलेसिया पहुंचल नेपाली सब मंगल दिन धरि एयरपोर्ट में अलपत्र में पड़लाक बाद वो सब सहयोग के लेल नेपाली सबके आग्रह करा अछि। तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। ककरो भ्रम में नहीं पड़ा पूर्व राजा शाह कारण सब सारण के आग्रह बंद के अवज्ञा केने कहैत राजन मुक्ति समूह द्वारा चलाओल गेल गोली से एक गोटे गंभीर घायल। बाढ़ पीड़ित क्षेत्र में तत्काल राहत उद्धार के सरकार के निर्देशन, मृतक परिवार के 40,000 देवे के निर्णय, चुनाव के लेल सहज वातावरण बनाबऽ निर्वाचन आयोग राजनीतिक दल सब बीच विमर्श, संविधान सभा के निर्वाचन के लेल जनचेतना अनिवार्य रहल स्काउट के सदस्य सबके रेग्मी के आग्रह आ नगरपालिका के लापरवाही के कारण जनकपुर जलमग्न। संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होते। समाचार कक्ष सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।